की नाम छै अहाँ की नाम अछि अब्दुल लतीफ। हैं? अब्दुल लतीफ। अब्दुल कलाम। लतीफ। अच्छा लतीफ, एगो अब्दुल कलाम रहथिन राष्ट्रपति, याद है ने? हाँ हाँ। हैं? हाँ। बड़ नीक आदमी रहथिन। हाँ, हाँ। तऽ अहाँके लेल के नीक अइ विधानसभा में? तेजस्वी, परिवर्तन जरूरी यऽ। अच्छा। हाँ। की करै छी अहाँ? 20 साल से राजमिस्त्री छी, मजदूरी करै छी, पेट भरै छी। हाँ। हाँ। तऽ तेजस्वी घर गिरहत के सेवा करै छी। तेजस्वी आयत तऽ की भेट जायत? हाँ, नया सरकार। दारू जे बंद छै, परिवर्तन- एहिसँ दिक्कत होइया? बहुत दिक्कत यऽ, महग कीनऽ बहुत पड़ैत हैत। दिक्कत यऽ। फाइटर कए रुपया? सरकार के नजर में छै जे परिव बंद छै, लेकिन जनता घर घर पियै छै। फाइटर हमहूँ कए रुपया के भेटै छै? की कहब मालिक, नहि ओहि सब लाइन में छी। अच्छा, नहि दै छियै? नहि नहि। हैं? नहि। आ गाजा? नहि, ओ सब गाजो नहि पीबै नहि, छियै? नहि। चलू ठीक छै। मजदूर छी भाई। ठीक छै, ठीक मजदूर छै, छी। ठीक छै, जाउ कमल खाउ। आबऽ दे। ई माला रुद्राक्ष के बुझा रहल है। जी। संगे जनउओ पहिरने छियै। जी। ककरा भाजपा के वोट देबै ने? नहि यौ। ककरा? विनोद मिश्र के वोट देबै। ब्राह्मण आरजेडी के वोट थोड़े दै छै। ब्राह्मण एहिठाम की लिखल छै जे ब्राह्मण आर जे डी के नहि देतै आ ओकरा नहि देतै, से गप नहि छै। हाँ। तऽ गाँव वाला छै तऽ अहाँ वोट देबै, बाकी ब्राह्मण अहाँके क्षेत्र के थोड़े देतै वोट। से तऽ कहे मतलब पता चलतै, कहे मतलब 14 तारीख के। हाँ। जे ब्राह्मण दै छै कि सोलकन दै छै, जाति बात के गप नहि चलत। हाँ, नहि हम की पूछे देखियौ, बुझलियै? हम हमरा के हम तब तक के छियो नहि, हम किया जाति बात चलेबै? नहि, अहाँ बिहार में चलै छै ने? रिपोर्ट कऽ रहल छी। बिहार में जाति बात होइ छै ने कि भाई ब्राह्मण जे देखियौ, ब्राह्मण भूमिहार राजपूत कहै छै आरजेडी के वोट नहि दै छै, ओ दै छै ओकरा भाजपा के, तैं हम पुछलहुँ हेँ सवाल। व्यक्ति विशेष पर में वोट पड़तनि। अच्छा। व्यक्ति विशेष पर में। तऽ विनोद मिश्र नीक आदमी छथिन? बहुत नीक लोक छथिन एहि क्षेत्र में। कहे मतलब एहिसँ पिछला इलेक्शन में दुर्भाग्य छलनि हुनकर, 3100 वोट से हारि गेलखिन। अच्छा। एहि बेरका चांस में जे छनि से 100 में 100 छनि हुनकर चांस। वाह, चलू ठीक छै, बिल्कुल हम बुझि गेलियै। हाँ, जे कि पूरा क्षेत्रके अहाँ कहे मतलब के रिपोर्ट करबै, कहे मतलब के पता लागत। हवाई हवाई कहे मतलब बहुतो आदमी छै, एहि गामसँ रिपोर्ट लेब तऽ कहे मतलब सब तरहके छै। खाय पियै वाला आदमी ककरो पॉकेटमे गेलै, हमरा ककरो पॉकेट से नहि मतलब नहि किछु, लेकिन निस्वार्थ भावे। ई कथी है पन्नी में? माछ कीन के अबै छी की? नहि नहि, गेल रही दवाइ करबै। दवाइ कराबै। अच्छा, तऽ ई कहू कि एतऽ के की माहौल छै? लालटेन छाप या मैथिली ठाकुर कमल छाप? आब जे हेतै से बाद बाकी देखल जेतै। ऐं तऽ अपना काका। मोनक बात कही ने। अपना मोनक बात छै कमल छाप। कमल छाप? हाँ। चलू, एकटा ई कमल छाप वाली भेट। बाबा, बहुत राजनीति देखने हेबै अहाँ। हाँ, हाँ, बुझलियै की माहौल है अहाँके अलीनगर में एहि बेर? अलीनगर में एहि बेरा राजद जीत रहल अछि। अच्छा। बुझलियै? क्या? किया कारण, कारण कहै छी। प्रजातंत्र में प्रजा होइ छै मालिक। हाँ। नहि, कारण हेतै ने कि अहाँ कहै आरजेडी कहै सुनू ने, प्रजातंत्र में प्रजा होइ छै मालिक, नेता नहि। एहिठाम नेता जे छै से कहै छै कि तू छी हमर बंधुआ मजदूर, हम जकरा भेज देबो तकरा तू चुनि कऽ पठा देब। ओहो 20 ईस्वीमे सएह केलकै, 25 ईस्वीमे सएह केलकै, ओहोमे दए देलकै अपन मिश्री लाल यादवके 9 छापसँ बलामे सँ 9 बला वलामे, ओ फेर जीत गेल, 4 गोटे मिल गेल भाजपामे। तऽ ई तानाशाही नहि छै, राजतंत्र तऽ नहि ने छै, प्रजातंत्र छै। प्रजाके जे इच्छा हेतै ताहि पर चलतै, देश चलतै। एतऽ कहै छै नहि, प्रजातंत्र नाम छियै आ देश चलतौ केना? तऽ राजतंत्र जकाँ हम जे ओतऽ कहि देबौ से तू करैत रह। बात इएह छै। मतलब सब की नाम भेलै अपने सब? सुशील कुमार मिश्र। अच्छा सुशील भाई, ई कहियौ अलीनगरमे की माहौल छै? मैथिली ठाकुर निकलि रहल छै आगाँ कि नहि? नहि, मैथिली ठाकुरके कतहु हवा नहि छनि, किया जे ओ बाहरी छथिन आ हुनका राजनीतिके एक पैसा अनुभव नहि छनि। अच्छा। ओ संगीतके दुनिआमे बहुत आगू छथि आओर बढ़ती, ओहिके लेल बहुत बहुत शुभकामना, आशीर्वाद, आशीर्वाद। लेकिन एहि लाइनमे हुनका एक पैसाके अनुभव नहि छनि, ताहि दुआरे हुनका अलीनगरके जनता वोट दऽ कऽ अपन वोट बेकार नहि करत। नहि तऽ अनुभव जे छै से ककरो नहि होइ छै। काल्हि अहाँके इच्छा नहि हैत। हिनका 45 वर्षके अनुभव छनि, ककरो नहि होइ छै से बात नहि छै। ई इहो सुनू 45 ने वर्ष भाइ, छथिन। भाइ हँ। साहब, हमर सवाल तऽ पहिले होबऽ दियौ कनि, तखन अहाँ जवाब देबै। अच्छा बजियौ। हमर कथन अइ कि एखन हम पत्रकारिता कऽ रहल छी। जी। काल्हि हमरा राजनीति करऽके इच्छा हैत तऽ हमहूँ तऽ ओतऽ फ्रेशरे रहबै, पहिले बेर जेबै ने। हँ, तऽ हमरा अपन ओ शुरुआत केलथि हँ, अपन ठीक छै, बहुत खुशीके बात, लेकिन हुनका एतुका जनता, अलीनगरके जनता वोट नहि देतनि। बहुत कम वोट हुनका जे छै से भेटतनि आ बहुत भारी बहुमतसँ देखै छी खाली देखियौ बीजेपी नहि छै। ओ रुपैआ पर छै, ओ रुपैआ पर जे छै से बिकायल छै। 10 गो रुपैआ देतै, 2 गो लिट्टी सिंघाड़ा खा लेतै, चलि जेतै। कए गो रुपैआ भेटै छै? कए गो, 10 गो देतै, 20 गो देतै, लिट्टी सिंघाड़ा खाय ले, ओतबे मे सब खुशी। 2 लीटर पेट्रोल हम अखन भाजपा के झंडा पहिर के बैस जइयै, हमरो देत पाइ? हँ तऽ देत ने। तऽ अहाँ जे मजदूरी करबै तऽ अहाँके 300 रुपैआ दै छै, तऽ अहाँ घुमबै तऽ देत ने। सोचि रहल छी कि चुनावमे पत्रकारिता छोड़ि कऽ इएह काज एकटा सेहो शुरू कयल जा सकैए, कियाकि एहिमे तऽ पाइ ताइ होइ नहि छै। तऽ ई कहू कि तऽ विनोद मिश्रके अहाँ सब वोट देबै, सएह ने? अहाँके बातसँ जे हम बुझि पेलहुँ हेँ, विनोद मिश्रके एहि दुआरे ओ तऽ लोक कहै छै, देखियौ बीजेपी वाला कहै छै कि गुंडा पार्टी छै, जंगल राज छै, ई छै, ओ छै, की छै, कहाँ छै, दिस that. पार्टीसँ पहिने हम इहो नहि देखबै जे जे व्यक्ति खड़ा भेलखिन हुनकर की व्यक्तित्व छै। ओ 40 बरससँ जे छै से शिक्षाके लाइनसँ जुड़ल छथि। हुनकर कतेक विद्यार्थी S P, collector, Amit Shah, सुनियो, अमित शाह एलखिन दरभंगा, कहलखिन मैथिली ठाकुर के बारे में राजद वाले क्या क्या नहीं प्रोपगेंडा फैला रहे हैं। तऽ अहाँ सब तऽ प्रोपगेंडा फैला। आइ अहाँके तेजस्वी यादवके जे छै से छलनि हँ पालीमे जे छै से। अहाँ ब्राह्मण छी? ब्राह्मण छी अहाँ? जी जी। ब्राह्मण भऽ कऽ आरजेडी के वोट देबै? आरजेडी के हम विनोद मिश्र के जे छै से दऽ रहल छियै। कैंडिडेट के वोट? कैंडिडेट जे छै से बहुत सुपर छथि। एहन कैंडिडेट फेर एहि मोदी जी नीक लगै छै? नहि तऽ मोदी जी? हँ, मोदी जी नीक लगै छथि। हँ, तऽ मोदिये जी तऽ कहै छै मैथिली ठाकुर के हमरा मोदी मोदी जी कहै छथिन, कहलासँ नहि ने हेतै यौ। यौ मोदी जी सबटा दुनिया मोदिये जी जे छै से भऽ जेतै? मोदी जी छथिन सारा दुनिया मोदिये जी नहि ने भऽ जेतै? चलू ठीक छै। देखियौ ई छलथि है अलीनगर विधानसभा क्षेत्र के जनता लोगनि, मतदाता मालिक लोगनि, जिनकर सबके राय सुनलिए अहाँ। ई हम रैंडम सर्वे के लिए अलीनगर के एकटा पर्टिकुलर क्षेत्र में, भऽ सकैए दोसर क्षेत्र में मैथिलियों के समर्थक होय, विनोद बाबू के सेहो समर्थक होय। एकटा कमोबेश हम जे मूड एतऽ फाँफलियै ओहिमे टक्कर तऽ जबरदस्त छै। जेना मैथिली ठाकुरके बारेमे कहल जाइ छै कि एक तरफा लड़ाइ छै, मैथिली ठाकुर एक तरफा चुनाव निकालि लेतै, हमरा कमसँ कम ई नहि लागल एतऽ, ईमानदारीसँ कही तऽ। बाँकी 14 तारीखके पता चलतै कि ककर पलड़ा कतेक भारी छै, कि विनोद मिश्र एहिबेर मारथिन बाजी या मैथिली ठाकुर जे छै ओकर जादू चलतै। सहयोगी गौरव मिश्रा के साथ आशुतोष झा, दरभंगा, मिथिला माइक।